को आने के लिए बोला हूँ। देखते हैं, ये पता नहीं फोन में कुछ भी नहीं उठा रहा है। एक बाप का लड़का हो तो क्या हुआ, मैं शादी नहीं कर सकती क्या उससे? वो शादी नहीं कर सकता मुझसे? हद हो गई। ए। बहुत करते हैं उससे प्यार। तो हम तोरा माना ना करै, तू हमरा फोन नहीं करेला बार बार। तू हमरा घर पर चला लड़का सबके, बच्चा सबके। मैंने कितने बार बुलावा भी भेजा, तुमने कोई जवाब ही नहीं दिया। उसके बाद फिर फोन कर रहे, उसका भी कोई जवाब नहीं दे रहे हो। तोरा साफ साफ हमरा कल कहि देल छियौ कि हमरा से साफ-साफ तू क्या बोलोगे तोरा से आब तुम? कोई हमरा मतलब नहीं है, तू हमरा फोन नहीं करिए। तो तू कला बार बार हमरा परेशान करे छै? मैं नहीं रह सकती तेरे बगैर, नहीं रह पा रही हूँ, इसलिए मैंने तुम्हें रहे फोन पड़तौ किया। ना तोरा हमरा बगैर। क्यों, क्यों रहना तोरा पड़ेगा? मालूम कि हमर रिश्ता लागि रहल है। तुम चुप हो, पागल हो गए हो क्या? रिश्ता कैसे, ऐसे कैसे तुम कर सकते हो कहीं और शादी? जे प्यार जे मुझसे टाइममे करते हम हो प्यार ना? कलियो कलियो, अब तू अपन घर द्वार बसो, समझली? तुम मुझसे प्यार करते हो कि नहीं करते हो? अभी भी नहीं करते हो? इतनी सी भी प्यार नहीं करते? करे छियै, मगर हम माय बापके इज्जत नहि ने खराब करब। करे छियै, हम तोरे से शादियो करे वाला छियै, मगर मजबूर छियै, हम की करियै? मैं कुछ नहीं जानती, तू वहाँ शादी नहीं करेगा। मैं तुमसे क्योंकि प्यार तोरा करती से हूँ, हमरा नहीं रह शादी सकती मैं तोरा से तुम्हारे हमरा बगैर। शादी लगे नहीं देतै। मैं कुछ नहीं जानती, मुझे न तोहर तुम्हारे मम्मी साथ ही पापा रहना। राजी हो, न हमर मम्मी पापा राजी। अगर अगर भागे मम्मी जेबै तऽ पापा गाँव राजी समाजके नहीं लोग है। हमर मम्मी पापाके दूसि के तऽ मारि देतै, मुँह चले लायक रहतै? मम्मी पापा अगर राजी नहीं हुआ तो क्या हुआ, मैं भाग के ही शादी करूँगी। देख, कुछो नहीं दे, तू अपन शादी बियाह अगर तू जहाँ नहीं मम्मी माना, अगर तू नहीं माना तो तुम्हारे घर में घुस जाऊंगी, बता रही। हम अलियो, प्यार से समझा दिलियो, ज़्यादा हमरा जिद उद नहीं करो। वैसे भी हम चोरा छुपा के लिए। पर मैं नहीं रहूँगी ना, कि मुझे रहना नहीं है कि नहीं ऐसे रहना ना वैसे। कहीं शादी वादी कुछ भी नहीं करूँगी मैं और तुम भी नहीं करोगे कहीं शादी वादी। प्यार मैं तुमसे करती हूँ तो तुम कहीं और शादी के बारे में कैसे सोच सकते हो? हाँ, नहीं जाने छी कुछो, क्योंकि हम माय बाप के नहीं छोड़ सकै छियै नाम, माय बाप के नाम तुम माँ इज्जत। माँ बाप को पूछ के प्यार किए थे क्या? हाँ, ज़्यादा अथी नहीं कर, कह दै छी हम। हाँ, अपन मम्मी पापा के नाम नहीं अथी खराब करै मैं छी कुछ नहीं गाँव जानती समाज हूँ। में कह दै छियै ना। शादी करोगे बस और मैं कुछ नहीं हाँ, जानती। भाग उग के नहीं करबे। तो क्यों नहीं मान जाता? मान जाओ ना। तू बात समझल करके मैं नहीं रह समझले? सकती हूँ तुम्हारे बगैर, इसलिए मैं तुम्हें कह रही हूँ। जब हम तोरा बिना रह सकै छियै, तू हमरा बिना रह जो। नहीं, मैं हमरो- नहीं रह सकती हूँ, मैं हमरो कहीं और से- शादी के बारे में सोच भी नहीं सकती। गे, हमरो से अच्छा तोरा लड़का मिल जेतौ, नहीं, मुझे समझली? नहीं चाहिए कोई एक- और भी नहीं चाहिए मुझे, तुम एक चाहिए। एक प्लीज, समाज में मत करो छियै। वहाँ शादी, मना कर दो ना वहाँ शादी बात के लिए। मानल करना। तो क्यों एक ऐसे समाज बातें में- कर रहे हो? मना कर दो ना उधर शादी के लिए, तो मना क्यों नहीं करना इएह चाहते तऽ हो? नहि मानि रहलै ना। अब मना करबै तऽ तोरा लेके भागबै, हम लेके भागेला नहि चाहै छियै, लेकिन- क्योंकि हमरो इज्जत खराब नहि करैके। मुझे कुछ नहीं सुनना, तुम मेरे साथ भाग के शादी करोगे और बस, मैं कुछ नहीं सुनना चाहूंगी। देख, हमरा तू दिमाग मान जा, खराब तू मान जा, कहि दै प्लीज छौ तू ने मान ज्यादा। जाना। तो ऐसे बातें क्यों कर रहा है, बहकी बहकी बातें? इतने दिन से प्यार किए, घूमे फिरे, हाँ, तऽ साथ में प्यार रहे। तोरा से करै छलै, हमहूँ जानै छी कि तोरे से हम प्यार करै छियै, तोरा बिना हम नहि तो रहबै, अभी कैसे पर तू बदल मजबूरी एक है। पल में तू कैसे बदल गया? बदलिए नहीं, मजबूरी है। हम माय बाप के कोई हम छोड़ नहीं मजबूरी सकै नहीं छी है। तोरा चक्कर में, मेरे समझली? चक्कर में माँ बाप, मेरे चक्कर में तू माँ बाप को नहीं छोड़ता तो मम्मी माँ बाप को पूछ के प्यार किया था क्या मेरे साथ? जेबै तऽ रहने तो रहने इतना भटकबै। गद्दारी कैसे कर सकते हो तुम मेरे साथ? धोखा कैसे दे सकते हो तुम मुझे? हम तोरा धोखा नहीं दे रहल छी। तुम धोखा ही दे रहे हो। तू कऽ ले। मैं नहीं करूँगी, मैं कहीं और तो क्या, कहीं पे भी नहीं करूँगी मैं। मैं कुछ नहीं आऊँ, देख, हम मुझे कुछो कुछ नहीं नहीं जानै छी। सुनना। तू अपन चल, ज्यादा बकचोदी मुझे नहीं कर। कुछ नहीं सुनना है, मैं नहीं कर सकूंगी कहीं प्यार और के भी तोरा नहीं भूखा करूंगी। भूत लग गेलो, हाँ? भूत नहीं लगा, तुम्हें भी प्यार का भूत लगा था ना? अगर लागल तुम्हारी छलै, जगह में हमहूँ अगर जानै मैं ही छी। होती तो तुम्हें धोखा दे देती तो तुम्हें अच्छा लगता? तोरा हम धोखा नहीं दे रहल छी। हम तोरो गार्जियन तऽ राजी नहीं, हाँ? गार्जियन नहीं राजी, लेकिन मैं तो हूँ ना, मैं भागने के लिए तैयार हूँ कि नहीं हूँ? तो उसके लिए राजी क्यों नहीं हो रहा? देख, हम एक के बात कह दै छियौ, हमर साथ छोड़ दे। अब ज्यादा जिद नहीं कर, हमने हम परेशान नहीं कर, हम जाइ छियौ, हट।